प्रचण्ड जीतसँ प्रचण्ड जवाबदेहियो आबि जाइ छै। जहन बेसी वोट भेटै छै तऽ ओकर रिस्पॉन्सिबिलिटियो बहुत आबि जाइ छै। लेकिन हमर सबके क्रेडिबिलिटी एहि मामलामे ठीक अछि। पास्टके ट्रैक रिकॉर्ड ठीक छै, हमसब किछु कहलियै हँ तऽ ओकरा डिलीवर केलियै आ ताहि विश्वासो पर जनता वोट देलकै। आओर हमरा लगैए प्रधानमंत्री जीके सेहो बहुत यात्रा भेलनि। तऽ आब जे ई डबल इंजनके सरकार छै तऽ एहिमे आब प्रायोरिटी इन्वेस्टमेंट एंड उद्योग छै। आओर अहाँके देखा पड़त अगिला, कियाकि कोनो चीजके अहाँ प्रयास करै छी, किछु चीजके रिजल्ट तुरत देखा पड़ै छै आ किछु चीजके जमीन पर उतरैत उतरैत ओकरा साल 6 महीना 2 साल ओकर इम्पैक्ट बुझैमे लगै छै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। बिहार विधानसभा के चुनाव संपन्न भेलै। प्रचंड जनादेश के संग जे छै से एनडीए एक बेर फेरसँ बिहार में सरकार बनौलक अछि और नीतीश कुमार 10म बेर जे छै से मुख्यमंत्री बनला। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे एकटा चेहरा जे प्रखरताके संग अपन स्वरूपके और विराट करैत निकलि कऽ अयला है। कतेको बेर हमरा सब एहि विषय पर बात केलहुँ हेँ जे बहुत पैघ प्रश्न चिन्ह हिनकर व्यक्तित्व पर लागल छनि, कारण एहि दुआरे जे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष एकटा नमहर जिम्मेदारी और ओहिमे रिजल्ट केहन रहै छै ई बहुत बड़का जे छै विश्लेषणके विषय छलै। संजय झा जी हमरा संगे छथि। तऽ चुनावके बाद संभवतः पहिल अपना सबके बातचीत भऽ रहल अइ। बहुत बहुत बधाई अहाँके। बहुत धन्यवाद ललित जी। जीत तऽ हेबे करतै, सरकार बनि रहल छलै, सब गोटा जानि रहल छलै, लेकिन एते प्रचण्ड जनादेशसँ सरकार बनतै, हालाँकि भविष्यवाणी अहाँ कहने रही जे लैंडस्लाइड हेतै, ओकरे पुनरावृत्त भेलै। ई सब आब बादके बात भऽ गेलै। आब बात एहिठामसँ छै जे कहने रहियै हर डिस्ट्रिक्टमे उद्योग लगेनाइ छै, एहिठामसँ टेक ऑफ करैके बात छै, की तैयारी छै? नहि, इलेक्शनोके विश्लेषण आवश्यक छै। एहि दुआरे कि इलेक्शनमे पछिला बेर हमसब 43 सीट जीतल रही आओर रिजल्टके बाद बात भऽ रहल अइ। आब ऑलमोस्ट डबल जीतल यऽ, 85 सीट जीतल यऽ आओर जनताके एते पैघ जनादेश भेटलै। आओर तैयो हमरा लगैए लोक सबके लगैत रहै जे जे फील्डमे जाइत मने कतहु किछु नहि, जे विपक्षके हम खास कऽ कहै छी, शायद कमे ई एहन नेता हेतै जे कहैत हेतै जे हम 18 तारीखके शपथ ग्रहण लऽ लेब। ई जे एरोगेंस छै, विनम्रता सेहो राजनीतिमे बड़ा एक इम्पोर्टेंट चीज छै। हमरा लगैए 20 सालसँ मुख्यमंत्री नीतीश कुमार जी छथि, कमसँ कम बोलीमे बातचीतमे एहि सबमे कम एते दिनके बादो हम देखै छी तऽ ई सब चीज मैटर करै छै राजनीतिमे। आ दोसर कियाकि एहि क्षेत्रमे हमसब बाइ रोडो हुनकर रोड शो करेने रही आओर जाहि टाइपके रोड शो भेल रहै 2 दिन हुनकर करीब 600 किलोमीटरके, हमरा ओहि समयसँ आओर बेसी कन्फर्म भऽ गेल। लोकके जे रिस्पॉन्स देखलियै हमसब आ जाहि तरहक उत्साह देखलियै जे नहि ई लैंडस्लाइडके तरफ छै। प्रचण्ड जीतसँ प्रचण्ड जवाबदेहियो आबि जाइ छै। जहन बेसी वोट भेटै छै तऽ ओकर रिस्पॉन्सिबिलिटियो बहुत आबि जाइ छै। लेकिन हमर सबके क्रेडिबिलिटी एहि मामलामे ठीक अछि। पास्टके ट्रैक रिकॉर्ड ठीक छै, हमसब किछु कहलियै हँ तऽ ओकरा डिलीवर केलियै आ ताहि विश्वासो पर जनता वोट देलकै। आओर हमरा लगैए प्रधानमंत्री जीके सेहो बहुत यात्रा भेलनि। तऽ आब जे ई डबल इंजनके सरकार छै तऽ एहिमे आब प्रायोरिटी इन्वेस्टमेंट एंड उद्योग छै। आओर अहाँके देखा पड़त अगिला, कियाकि कोनो चीजके अहाँ प्रयास करै छी, किछु चीजके रिजल्ट तुरत देखा पड़ै छै आ किछु चीजके जमीन पर उतरैत उतरैत ओकरा साल 6 महीना 2 साल ओकर इम्पैक्ट बुझैमे लगै छै। तऽ इन्वेस्टमेंट उद्योग ओही टाइपके चीज छै। आइ ओकरा लैंड सैंक्शन हेतै, प्रोजेक्ट सैंक्शन हेतै, काज शुरू करतै। हमरा लगैए जे अगिला साल 1.5 सालमे अहाँके जमीन पर बिल्कुल उद्योगके बड़ा प्रभाव देखा पड़त। एक मिथिलामे हमसब बात कऽ रहल छी तऽ एतऽ हरदम शुगर मिलके इशू उठैत रहै, चीनी मिलके। तऽ आब अहाँके अहूमे देखा पड़त जे चीनी मिलके शुरुआत करेबै हमसब। विश्वास लोकके कम होइ छै कहै छी तऽ, लेकिन विश्वास करऽ पड़तै। एहि दुआरे कि चीनी मिलके शुरुआतमे भारत सरकारके सेहो इन्वॉल्वमेंट हेतै। जे कोऑपरेटिव डिपार्टमेंट छै, आ ई कोऑपरेटिव डिपार्टमेंट छै गृह मंत्रीके पास, जे देशके गृह मंत्री छथि, होमके अलावा कोऑपरेटिव डिपार्टमेंटके सेहो मंत्री छथिन। कोऑपरेटिव ओहिमे भारत सरकारमे जे फाइनेंस मिनिस्ट्री छै, ताहिमे जे बैंक छै, कोनो बैंक है, चाहे SBI होइ छै, ओकर इन्वॉल्वमेंट एहिमे हेतै। आओर हमरा लगैए जे ओ ट्रैक पर आबि कऽ चीनी मिलके शुरुआत सेहो हेतै। ई सवाल बहुत बेर पूछने छलहुँ जे चीनी मिलके की हेतै, चीनी मिलके की हेतै, लेकिन मोटा मोटी हमरा लग पूरा जे छै से चूँकि ई कृषि विभागे जे छै जिला कृषि पदाधिकारी एहिठामसँ ई आँकड़ा देता, लेकिन मोटा मोटी जे इन्फॉर्मेशन हमरा तक अइ ताहिमे करीब 250 हेक्टेयरमे जे छै से मधुबनीमे एखन कुसियार भऽ रहल छै, करीब 150 के आसपास 140 142 दरभंगा भऽ रहल छै। तऽ एहिठाम दूटा चीज छै, पहिले मशीन लगतै कि पहिले कुसियार हेतै, एहि एहि द्वन्द्वके केना पाटल जाय? पर्पस की छै ओकरा फंक्शनल भेनाइ, तऽ बिना मशीनके अहाँ केना कुसियार कऽ लेब? जाबे तक ओकर पॉलिसी डिसीजन नहि हेतै। बन्द किया भेलै? बन्द को नीतीश कुमारके टाइममे भेलै? नीतीश कुमारके टाइममे नहि ने बन्द भेलै। हँ, बन्द तऽ पहिले भऽ गेलै ने। तऽ बन्द जे भऽ गेलै ओकर एकेटा वजह छै। आब हम कहबै किछु लोक खराब लागि जाइ छै, तऽ हम कोशिश करै छी ने जे सरकारी सिस्टममे नहि चलि सकै छै। एतऽ एकटा नौकरी भेटै छै, जिलाके बाहर ट्रांसफर भऽ जाइ छै तऽ कहै छै हमरा जिलामे आनि दिअ, आ जिला भऽ गेल तऽ कहत हमरा ब्लॉकमे आनि दिअ, आ ब्लॉक भऽ गेल तऽ कहत हमरा गाँवमे पोस्टिंग करा दिअ। तऽ सरकारमे जखने इंडस्ट्री उद्योग लगतै तऽ ओ तऽ बुझतै हमरा बड़ा मुश्किल छै ने, किया नहि चललै सरकारमे, तऽ ओ चलतै प्राइवेटे सेक्टरमे जाकऽ। अगर ओकरा चलबाक छै सर्वे, सरकार तऽ नहि चला सकै छै, सरकार उद्योग होटल नहि चलबै छै, बन्द भऽ जेतै ओ। तऽ ताहि दुआरे ओकर मैकेनिज्म जाबे तक नहि एतै, वन टाइम बात नहि ने छै, सरकारो एहिमे अनतै, इन्वॉल्व करतै लोकके। आ ताहि दुआरे ओहि हमरा ख्यालसँ बातचीत ऑलरेडी शुरू छै, ट्रैक पर छै, हमसब फॉलो अप कऽ रहल छी। आओर एक बेर ओकर पॉलिसी बनि जेतै तऽ ओकर डिटेल अहाँके बादमे बताबै बारेमे आइ नहि कहि सकै छी। डिटेल एकर एकर फॉर्मेट की हेतै, जहन ओ बनि जेतै तहन डिटेलमे एकर शेयर करब, लेकिन हेतै ई कहि रहल छी ऑन रिकॉर्ड। अच्छा, परसूसँ पूस चढ़ि जेतै, मुदा एहि भरि महीना जे छै से बिहारक पत्रकारके एकटा कंटेंट भेट जाइ छै जे खरमासके बाद फेर सरकार बदलि जेतै। तऽ एकरा मतलब हास्ये समझी, हँ मतलब भऽ सकै छै अहाँसभ फेर आर जे डी के सङ्गे चलि जेबै, तऽ ई एक महीना तक ई उधवा उठैत रहै छै, तऽ एहि विषयमे अहाँके आब ई प्रश्न नहि पुछबाक चाही। अहाँ जे स्तरके अहाँसभ कवर करै छियै लोकके, ई अहाँके अथीके प्रश्न नहि छी। हम सही बात कहब, जनता एतेक पैघ मैंडेट NDA के देलकै हँ नीतीश कुमार जीके नेतृत्वमे, आओर ककरा रिजेक्ट केलकै हँ एतेक बुरी तरह। आओर लोकके आकांक्षा छै एखन डबल इंजन सरकारसँ काज करबैके, तऽ एतेक मैंडेटके एतेक हल्का कऽ देनाइ विश्लेषणमे, एकर कोनो औचित्य नहि छै। बिल्कुल हुनकर नेतृत्वमे NDA सरकारके गठन भऽ गेलै आओर काज शुरू भऽ गेलै। आब कतऽसँ की, कियाकि 24 घंटाके न्यूज छै तऽ किछु ने किछु लोक चलबैत रहै छै, लेकिन एतेक जरूर अहाँके माध्यमसँ हम कहबै जे चैनलोके आओर पत्रकारोके थोड़े क्रेडिबिलिटी देखबाक चाही अपन, जे हम कई टाइपके न्यूज कऽ रहल छी। ई स्थिति नहि आइ केलिए आ 2 दिनमे नहि किछु भऽ रहल छै, तऽ प्रश्नचिन्ह लगै छै ने भाइ, जे केओ न्यूज दै छथिन पब्लिकके नजरिमे, तऽ ओ क्रेडिबिलिटी बनबैके जवाबदेही तऽ ओ पत्रकारो पर छनि, जे अहाँ कोनो खबरि दऽ रहल छियै तऽ ओहि खबरिके किछु तऽ सोर्स हेतै, किछु तऽ रिलायबिलिटी हेतै। तऽ हमरा ताहिमे तऽ नहि किछु लगैए। ई तऽ बड़ा अजीब अथी, एहिमे तऽ जवाबो देनाइ बड़ा अजीब छै भाइ, एहि सबमे कोनो ई सवाल हमर नहि छलै। एकटा विषय पर ध्यान आकृष्ट कराबऽ चाहब जे मैथिली अकादमी के जहाँ तक बात छै तऽ मैथिली अकादमीके सङ्गे एखन वएहमे बांग्ला अकादमीके सेहो कऽ देल गेलैए, आओर बांग्ला अकादमीमे स्टाफ छै, लेकिन वर्तमानमे मैथिली अकादमीमे केओ गोटा ओहिठाम नहि छथिन जे अगर हमरा किताब लेबाक अइ तऽ किताब देनिहार केओ गोटा नहि छथि। ई एकटा बड़ पैघ दुखद विषय हम एकरा बुझि सकै। हमरा बहुत एखन एकरा हमरा आइडिया नहि अछि, लेकिन मैथिली एकेडमीमे एक दू बेर हमसब जरूर मेम्बर आ चेयरमैन वगैरहमे सही आदमी होइ, ओहिमे किताबो सब छपल रहै, लेकिन मैथिली एकेडमीके एक बेर हम अपना नजरसँ एसेस करै छियै जे एहिमे की कमी छै आओर की सुधार भऽ सकै छै। हँ, एकटा अन्तिम सवाल आओर। बहुत रास फोन हमरा सबके आबि रहल अइ जे महिला सबके किछु गोटाके जे पैसा नहि भेटलनि हेँ, केना हेतै? ओहिमे हुनका सबसँ जे छै से पैसा दियाबैके लेल किछु घूस पैँचके बात सेहो भऽ रहल छै। फ्रिक्वेंटली कॉल आबि रहल अइ, तऽ हुनका सबके की आश्वासन देबनि जिनकर पैसा नहि भेटलनि हेँ? सरकार बनलाके बादो पैसा ट्रांसफर भेलै। अगर सरकारके मनमे कोनो आओर तरहक बात रहितै तऽ सरकार बनलै तऽ ओकर बादो हमरा लगैए, एक्जैक्ट नम्बर हमरा नहि जानकारी, लेकिन लाखों लोगों महिलाके अकाउंटमे जे बचल छै ट्रांसफर भेलै। आइके डेटमे जतेक महिलाके हेबाक चाही, हमरा लगैए 80%के जरूर पहुँच गेलै पैसा। इंडिविजुअल ककरो केस छै, एहिमे सच्चाइ की छै? किया किछु लोकके तऽ नहि भेटतै ने। आब जे नौकरी करै छै ओकरा कतऽसँ भेटतै? जे जे इनकम टैक्स पे छै ओकरा कतऽसँ भेटतै? आ जे ओ स्वयं सहायता समूहसँ जुड़ैयो पड़तै तखने ने भेटतै ओहिमे, तखने ने अहाँ काज करबै। एकर एहि सिस्टममे रहिकऽ तकरा कतहु घुसपैठ केना भऽ सकै छै? तऽ सीधा ओकर अकाउंटमे ट्रांसफर होइ छै पैसा। आब अकाउंटसँ अहाँ निकालि कऽ अहाँ ककरो दऽ देबै, ओकर जवाबदेही तऽ नहि केओ लऽ सकै छै। लेकिन डायरेक्ट इएह तऽ सबसँ पैघ चीज छै। आब जे पैसा चलै छै ई बैंक अकाउंट खुललासँ आओर डिजिटल ट्रांसफरसँ, ई तऽ सीधा छै ने जे आब बीचमे नहि केओ छै। एक बटन दबबै छै आओर मोबाइलमे टनसँ बजै छै, पैसा सीधा आबि जाइ छै। आब ओकर पैसा निकालि कऽ अहाँ ककरो किछु कऽ देलियै, ओकर तऽ नहि मुश्किल। ओहूमे कोनो कम्प्लेन छै तऽ हमसभ टेकअप करबै। लेकिन हमरा लगैए बहुत ट्रांसपेरेंसीके सङ्गे पैसा देल गेलै हँ आओर सरकारके मंशा रहै जे अहाँ अपन कोनो रोजगार शुरू करी। आओर हमरा सबसँ पैघ प्रसन्नता ई अछि, बहुत लोकके लगलै जे पैसा दे के चुनाव जीते, लेकिन अहूँ जाकऽ पता करबै, हमरो सबके जानकारी अइ, जकरा पाइ भेटलै मैक्सिमम लोक कोनो ने कोनो काजमे ओ पाइके रोजगारमे आ किछु अपन पूँजी, किछु सरकारके पूँजी लगेलकै। तऽ अगर रूरल इकोनॉमीमे महिला एतेक फोर फ्रंट पर आबि कऽ अपन केओ दुकाने खोलि लेलकै, केओ गाइए खरीद लेलकै, आबि रहल छै या ओतेक ओकरा चेतना आबि रहल छै, तऽ इहो साधारण बात नहि छै, पैघ बात छै ई चीज। फेर बैसैत रहब आओर समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने सब सुनि रहल छलहुँ हेँ, बड़ा विस्तारसँ जे छै से संजय बाबू एहि बातके कहलनि हेँ। फेर भेटैत छी, बनल रहू मिथिला मिररके संग।